रेपुटेशन मार्केट में ओनर का खराब है। हालांकि ओनर का रोल इसमें कुछ नहीं है, वो इन्वेस्ट करके घर पे हैं, उनको लगता है हमारा स्टाफ अच्छे से चला रहा है। तो हम एक रिक्वेस्ट करेंगे आपसे, तो जो भी ऐसे स्टाफ हैं जो कस्टमर के साथ कॉपरेट नहीं कर रहे हैं, उनमें सुधार करिए या उनको बदलिए। गाड़ी के अहाँके चमकेला है भऽ गेलै हौ, कऽ देबहक साफ सुथरा सेंट तैँ ने एकदम तोरा सबसँ हम बहुत खुश छी। क्लच प्लेट हम कैशमे करबेलहुँ तऽ तुरन्त भऽ गेल, आओर डेंट जे रहै ओ कनि बेसी बुझायल तऽ इंश्योरेंस क्लेम कऽ देलियै। ओहोमे कहला है जे 2 से 3 दिनमे भऽ जायत, तऽ परसू आयब, अगर 3 दिनमे कऽ देला तऽ सर्विस बहुत बढ़िआँ छै, अगर नहि केला फेर अगिला वीडियो देखबै अहाँ सब। समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम, हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज अपन चैनल मिथिलांचल ब्लॉग्स पर। आ देखने हेबै अहाँ सब जे हुंडई शोरूम मधुबनीमे सर्विस नहि ओते बढ़िआँ देल गेल रहै, तऽ हम दरभंगा एलहुँ आओर दरभंगामे हम गाड़ी अनने छी। दरभंगामे काज तेजीसँ भऽ रहल छै आओर एतऽ बैसै तैसैके व्यवस्था सेहो छै। की हो शिवम बाबू, ई ओतऽसँ बहुत फार बेटर। इएह देखियौ एखन वर्कशॉपमे छी, तऽ जे काज छलैए क्लच प्लेट डैमेज छै आओर किछु किछु सब भऽ रहल छै, तऽ देखबै छी। जहिना मधुबनीमे उल्टा सर्विस छलैए तहिना एतऽ ठीक बुझायल है, बढ़िआँ। आओर डिफरेंस ई छै जे ओतऽ जे हम केलियै ई काज, वीडियो बनेलियै, से बहुत बेसी असर केलकै हिनका सब पर। ऊपरसँ हिनका सबके जे ओनर छथिन से टाइट भेलखिन, कियाकि नुकसान तऽ ओनरके होइ छै, ई तऽ सैलरीड छथिन, पैसा भेटतनि आ निकलथिन, तऽ ओनर कसलखिन हेँ। तऽ भऽ सकैए ई वीडियोसँ बहुत आदमीके फायदा होइ। आओर दरभंगामे बहुत नीक काज तेजीसँ भऽ रहल अइ हमर, तऽ अहूँ सबके शायद नीकसँ काज हैत। चलू देखबै छी। तऽ ई हुंडई शोरूम जे छै मधुबनी दरभंगावला, सबटा इएह देखै छथिन, जी एम छथिन, जनरल मैनेजर है ना, तऽ इनकर बिहेवियर काफी नीक लागल है। ई कस्टमरसँ कॉपरेट करै छथिन। इवन देखलियै जे किछु गाड़ी छलैए तऽ लंचमे स्टाफके रोकि कऽ आओर काज करबेला है। तऽ मतलब हम कहबे केलहुँ जे फार बेटर सर्विस छै ओतऽसँ, आओर 3 से 4 घंटामे हमर काज भऽ गेल, हालाँकि जेकि गाड़ी सबके राखल जाइ छै। तो सर सबके लिए ऐसा सर्विस होगा आगे से कभी दिक्कत नहीं होगा ना? सर्विस सबके लिए हमारे पास ऐसी ही सर्विस होती है, आगे से किसी को दिक्कत नहीं होना कोई चाहिए, दिक्कत नहीं होगी ऐसी। वो ओनर का होता है बिल्कुल सही बेसिकली, और रेपुटेशन मार्केट में ओनर का खराब है। हालांकि ओनर का रोल इसमें कुछ नहीं है, वो इन्वेस्ट करके घर पे हैं, उनको लगता है हमारा स्टाफ अच्छे से चला रहा है। तो हम एक रिक्वेस्ट करेंगे आपसे, तो जो भी ऐसे स्टाफ हैं जो कस्टमर के साथ कॉपरेट नहीं कर रहे हैं, उनमें सुधार करिए या उनको बदलिए। बिल्कुल ठीक बात। सुधारिए या, क्योंकि आप कस्टमर से हैं, कस्टमर से आप नहीं हैं। बिल्कुल सही। कस्टमर आपको पैसा देता है तब आप उसको गाड़ी दे रहे हैं, तो आपका सर्विस देना आपका फर्ज है, ठीक है। तो बाकी हम कहबे केलहुँ जे बहुत नीक ऑपरेट करै छथिन और एतऽ ई बढ़िआँ सिस्टम हमरा नीकसँ काज कऽ कऽ देला है, बाकी लोको सबके नीकसँ काज कऽ कऽ दैत हेतै। सबके साथ काम ऐसे ही। तो कुल मिला के यह छै जे मधुबनी, मधुबनी में आप ध्यान दीजिएगा ना, बिल्कुल सुधार मधुबनी करिएगा ना बिल्कुल मधुबनी, सुधार। क्योंकि आप ही के अंदर में है वो। बिल्कुल मधुबनी के सुधार। पूरा सुधार हो जाएगा। चलो देखै छियै आगू सुधार हेतै, मधुबनियो के वीडियो हम डालि देब, सुधार होबऽ दियौ। शिकायत छनि, की शिकायत छलै हौ? एसी ठीक कऽ देबाक चाही, एसी गड़बड़ छै नहि यौ भाईजी? बाकी गाड़ी आइए लऽ के एलियै अहाँ सब, कहला है जे आइ भऽ जायत, हाँ? तो गारंटी नहीं है, लेकिन कहला है एखन तसल्ली के लिए तो सब तो बोलेगा ना कि हो जाएगा, लेकिन नहीं, गारंटी उम्मीद ना। करै छी जे करता काज जल्दी करता, उम्मीद 2 घंटामे भऽ जायत। चलू हमर वीडियो एते असर केलकै अगर तऽ बहुत जरूरी छै। काज भऽ रहल छै एहिठाम, काज एहिठाम एक्टिव भऽ कऽ काज भेलै, मधुबनीवला हाल नहि छै, एहिठाम काज भऽ रहल छै, एक्टिव भऽ कऽ काज हेतै। की ओहिमे एकदम एक्टिव भऽ कऽ काज हेतै ने एकदम? हँ तऽ एक्टिव भऽ कऽ काज हैत। देखियौ एते रास गाड़ी छै तैयो हिनका शिकायत नहि छनि। इम्हरो अहाँके काज चलि रहल छै। ओ कथी लए रहि जेबऽ, लऽ जा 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 जाउ। अहूँ पसीना पसीना भेल छी, भाइजियो सब पसीना पसीना भेल छै। भाइजी अहूँ सब फेरेमे छी, गाड़ी गड़बड़ा गेलै? भोरसँ छी फेरामे लागल। सर्विस तऽ हिनकर सबके अहो भागेवला छनि, लेकिन एतऽ तैयो ठीक है। मधुबनीमे काल्हि देखने हेबै वीडियोमे, पसीना चू रहल है। हमसब खून पसीनाके सर्विसिंग करा रहल छी, लोक खून पसीनाके कमाइ कमाइए। बाकी हो भाईजी सब सपोर्ट छै पूरा, नहीं भाईजी? बिल्कुल बिल्कुल। अपन मधुबनी दरभंगामे लोकक प्यार सबसे ऊपर छै। अच्छा आलम जी आपके काम से बहुत खुश है, मधुबनी वाला सारा शिकायत खत्म कर दिया आप। मधुबनी से बहुत शिकायत था हमको। ई देखियौ ई जल्दी काज केला कम से कम, अगर एक्टिव छै। एजेंसी पर की भेलै, हमर गाड़ी ट्रायल में गेल रहे तऽ ई भैया बुझलखिन हम चलबै छी। मिश्रा मेरा नाम। अहाँ बुझलियै जे हम चलबै छी, तऽ ई ओवरटेक केलखिन, लेकिन तते रफ चलबै छलै पकड़ नहि देलकनि। ई आबैत आबैत पाछा करैत करैत एजेंसी पर पहुँच गेला। वीडियो भैया नीक लगैए ने? बहुत बढ़िया वीडियो है, पेशा पेशा बहुत बढ़िया वीडियो है। पेशा से अहाँ शिक्षक बहुत, छी और हाँ। शिक्षक के अगर नीक लागि रहल छै तऽ बढ़िया। भाजी ने दाढ़ी अहाँके एक नंबर, हमरा बुझल हमरे बढ़िया है, अहाँके बेसी बढ़िया है। खबर यौ इंश्योरेंसमे नहि होइ छै क्लच प्लेट। आँय? ओ करबेबै ने, अथी वारंटी लऽ लै छै। पाइ कौड़ी दऽ देलियै? पाइ डबल करवा देलकै वारंटी। कोइयो ने कोइ गरीब आदमी पाइ दऽ दे हमरा बदलामे तऽ भऽ गेल। अलग आदमी, वाह, रईसी देखै छ, पाइ गिरे ला आदमी रखने। प्रैक्टिशन से। 12,000, एक एक पैसा थूक लगा के गिन लो। 32 रुपए ले। एकटा रजनीगंधा दऽ दे। गाड़ी के अहाँके चमकेला है। भऽ गेलै हो, कऽ देबहक साफ सुथरा सेंट तै ने एकदम। तोरा सबसँ हम बहुत खुश छी, तू सब एकदम जय जय कऽ दै छह। एक एक पैसा थूक लगा के गिन लो आ एक एक खिड़की को थूक लगा के साफ कर दो। भऽ गेल कमसँ कम काज। आ एतऽ मतलब जी एम ती एम जे छथिन, जी एम सी एम जाय दियौन, ई भाइ साहब हमरा बहुत, अमर बाबू बहुत हेल्प केला है। बहुत बहुत धन्यवाद अहाँके। आओर एतुका जते स्टाफ छथि, सब कॉपरेट करै छथिन सब। मधुबनीवलाके एकदम विचित्र हाल छै, दरभंगा ठीक है, सही जा रहल है। तक के साफ कऽ देलक चकाचक। कनिक टाके झटका, 15,000 रुपया लऽ कऽ चलि जाइ छै। ओना जैते हमरा 25के आसपास, नहि बचा देला भैया, 25,000 लगिते। अपना सबमे नहि कहावत छै जे हाथी ने हाथीके खुराक महग पड़ै छै? तऽ खरीदनाइ नहि बड़का बात छै, मेंटेन करैमे फाटै छै, मेंटेने करैमे खर्चा होइ छै। तऽ बस 2 महीना भेलैए, क्लच गेलै, खा गेलै। एकटा ई भऽ गेल छै, डेंट लागि गेल रहै, तऽ कहलियै इहो करवा देल जाय। क्लच प्लेटवला काज भऽ गेलै, फेर डेंट लागि गेलै तुरन्ते, तऽ ओहि लए आबऽ पड़लै दोबारा। आब ई काज जाय दिनमे कऽ देथि सब। क्लच प्लेटवला तऽ तुरन्त कऽ देलथि। ई डेंट छै आओर कतहु कतहु कनि मनि छै माइनर, इएह टा एकटा छै जे जोरगर छै। क्लच प्लेट हम कैशमे करबेलहुँ तऽ तुरन्त भऽ गेल। आओर डेंट जे रहै, ओ कनि बेसी बुझायल, तऽ इंश्योरेंस क्लेम कऽ देलियै। ओहोमे कहला है जे 2सँ 3 दिनमे भऽ जायत। तऽ परसू आयब, अगर 3 दिनमे कऽ देला तऽ सर्विस बहुत बढ़िआँ छै। अगर नहि केला, फेर अगिला वीडियो देखबै अहाँसँ। भेलै कि जे क्लच प्लेट बनबेने रहियै, लऽ कऽ गेलियै, डेंट लागि गेलै, फेर घुमा कऽ आबि गेलियै। डेंटके क्लेम केलियै, कहला 2 दिन बाद दऽ देब, 2सँ 3 दिन। आओर क्लच प्लेट बना देला बहुत जल्दी, 2सँ 3 घंटामे। तऽ ई जे हम केलियै ने काज, ई जे वीडियो शूट केलियै मधुबनीमे, दरभंगामे ई असर केलकै। सेम आदमीके छनि, तऽ ओनर जे छथिन, ओ कसलखिन। ओनरसँ हमरा गप्पो भेल, कहला जे आब एहि तरहके गलती कहियो नहि हेतै, कोनो कस्टमरके कोनो दिक्कत नहि हेतै। तऽ हम उएह चाहै छलियै जे हमरा बहाने जतेक केओ हुंडईके कस्टमर छथिन, हुनका दिक्कत नहि होइ। तऽ आब सतीश सिंह जे छथिन एकर ओनर, से कहला जे कोनो तरहके दिक्कत नहि हेतै कोनो कस्टमरके। चलू, देखै छियै आगू। उम्मीद करै छी जे ओ कसथिन अपन स्टाफके। स्टाफके जहाँ ने कसथिन, तऽ कस्टमरके सर्विस नीक भेटतै। चलै छी।